हाँ ये दीदी बस तुम आज जे हाट रहे हाँ रवि के हाट अहाँ जे जेबै कि नहि जेबै ओहि दिन गुड़ वाला के पाइ अहाँ नहि देलियै तऽ हमरा शनि के हाट पर बड़ बेज्जती ई भेल। सहरसा वाली जहाँ जाए तहाँ थाली लगा के हमर जे अबै। छै 500 जो दिन अहाँके देलियै 500 ओहिसँ मतलब नहि है ई है ज्यादा गुड़ लपसी लगा के ई अबै ये लवली दीदी हमरा टाइमे नहीं मिले बुझल की अच्छा बुआ ठखर बुढ़वा छी खुद छै ऐसे दिन तक बताइया है हमरा की बताइए बताइए? बैंक में हाथ कहलिए की जे हम बताइए अपन के भेज काम दै छियै करै बुढ़वा छियै, छुपा अहाँ दै पूछू ने। छै तऽ कोनो ज्यादा पाइ छै 50 गो रुपैआ छै 50 रुपया दे के हाँ बीच बाजार में हमरा टोका टोकी नहीं पसंद है नहीं तो हमर बुढ़वा जगह तो हमरा खून कऽ देत। गई में गई लबड़ी बड़ दूर नहि छै काल्हि हे कम ई जाइ छथिन तऽ कहि दियथिन हम हम पैसा तऽ उड़बे करै छै नेपाल हम वाली जाइ भौजी छियै के ना दऽ देबै। एक दिन मरम्मत करवा देबै हम। ककरा दिया गए एना नहि बजथिन हमर देखते जे छै ने की कहियनि हमरो जे छै आइ काल्हि लाख अच्छा के नोट पाइ देबै कि नहि देबै हमरा दऽ दिअ बुढ़वा के हम 50 गो रुपया देलियै हम पैसा देलहुँ अहाँके दिअ हमरा पैसा। अखन नहि ये दऽ देबनि पैसा। अहाँके तऽ लल्ला छिछि लगले रहै कहियो नहि कहै कि हमरा पाइ है। 30 गो रुपया दै छी 20 गो रुपया बाद में चल नहि नहि करता। हम 20 गो 20 गो नहि लेबै। 30 गो रुपया लिअ लिअ। करता लगलै छै, कोइ आ लेतै फेर 20 गो भी करता। मंगनी जाती अहाँ दऽ दऽ दे। देबै। नहि तहन आँय? ए, करता लगै छै बतैयौ। बकलेली। बतलेलियै छै तोरा ई एना हेतै। बतलेली ई बताइया है जे की एना करै जाइ छै ये। बतैये से न काम हेतै आँय?